करै छै घरके कबरे कनिका ओछरो तोछरो सुखा दही से कते कथी छी हम कथी नहि कते बड़के आदमी है ओ से एकटा काम नहि करै छै हमरे पर बूढ़ भऽ कऽ हम कते काम कर कथी भेलौ माय रे तू तऽ एक रत्ती मालो जाल के कुछो नहि कऽ दै छी एक रत्ती पानी नहि पिया दै छी ए हमरा से न तू कुछ सही सब पानी पिया दे चुका तू कथी करैत रहै छै रे तऽ हम तऽ कामे में लग छी तू कोन काम हमरा आइ तक लग कऽ देले कह तऽ हमरा पर नहि होते पीतो कहि दै छियौ तऽ केकरा पर पीते ये केकरा पर बंझार पर तऽ बंझार पर तऽ जो हम नहि करबू जो तू कथी करबे कथी करबे हम कहाँ कुछ कहै छी करो तऽ तू करबो नहि करबे आ खैबे अयबे तऽ तऽ ले हाँ खैबे तऽ खाली हमही खाइ छी तू नहि खाइ छै तऽ हम खाइ छी तऽ हम काम करै छी ने आँय हम बैठ के खाइ छी भर भर बजैत रह तोहर बात के हम जवाबे नहि देबू जो भऽ गेलौ तोरा ओतने खेला रहतौ तोरा लूरि ढंग नहीं होतौ कुछ नहीं तोरा बुते होतौ केना बियाह शादी होतौ से भगवान जानतौ हम कथू नहीं कहबौ तोरा ले हमरा तऽ कहऽ वाला कोई न है तोरे कहबौ नहीं तऽ हमरा डाँटि के आ पीट कर रख सुनू ना दीदी हाँ ओते जे हब गोबर ठामे तऽ ओकरा आइ पाथि लै छी दुनू दियादनी मिल कऽ आइ सबके उल्टा पुल्टा के आ सूखि जेतै तऽ भऽ जेतै ने ये तऽ सुखतै तऽ अखन ठाव खाली होतै तब नहि पथबै तऽ ताहि पाथि के धऽ दै छी ने जै जत्तर तैयो होतै तऽ ई सब उल्टा देबो ने आ गोबर थकिया जाइ है सूखि जेतै रौदा अभी के कमे रही नहि आ रौदो ने लग है अखन दीदी पूस के रौदा एहने लगतै नहि 6 महीना लग के एगो गोढ़ा गोढ़ा नहि सुख आया दीदी आ भैया नहीं रहे फोन कैले उ खेत में कथी रोप अथी छीट देबी से बात गहूम छिड़तै कि धनिया उनिया छिड़तै आब देखबै ने हाल केना है ने तऽ अपने छीट देखबै तब तऽ नहि भैया के पूछती भैया कहतै तऽ अपन आ एकरा कहैत रही तऽ ओ कहैत रही जे भैया के पूछबी ने ओहि सबमे कथी उपजतै नहि उपजतै हँ तऽ देखबै आइ जेबै साँझमे ने हँ तऽ देखबै केना है तब साँझमे अभी तऽ पूछबी कि कथी कथीमे छीटे पड़तै कि अल्लू रोपतै कि कथी करतै सवेरे अये से दीदी तऽ भैया के बेसी दिन भऽ गेल तऽ क्यों चलि आबऽ लागी आ छोटका तऽ हबे करे ने विदेश में ताले उ बड़का कहै छै नहि छोटके के बरू मंगा लेतै तऽ नहि होइतै गिदिया भैया कहीं नहीं आबे आ ये दीदी 5 साल भऽ गेलै भैया के गेला एकरा तऽ 2 साल भेलै ये हँ तऽ की भऽ गेलै तऽ उ कहै छै हम अभी नहि एबै छोटके तऽ भैयो न होते आ उहो न होते तऽ अपने दुनू आदमी मिल कऽ करै छी घर चलाबै छी चलो घरे आके कथी करतै ले ना दीदी तऽ तनी देखी तऽ दूरा पर गोबर हम धऽ दै छी थैर पर से आ जाइ छी पात अहाँ उल्टा के आउ हाल देबऽ डोल लऽ हँ कऽ होतै जाउ जाइ छी हम ओहि बाड़ी में जाउ ने गोरहनियो सबके बुझाइ है कते दिनमे सुखतै नहि सुखतै तकर ठेकाने नहि आ ओहि महीनाके चट आइ अनगुतीमे पथली आ साँझमे टाइट भऽ गेल आब उठा तऽ बुझाइ बाप रे ए भौजी बुझाइ छी हँ बुझाइ छी नहि छिते छी भौजी कथी आइ आइए एगो बात कहू कथी हमरा कहब अहाँ सुनू तऽ कथी ये भौजी हँ एक बात कहू कथी दू छोड़ू नहि कहब कहब तऽ अहाँके तकलीफ भऽ जायत ये कहे वाला बात तऽ कहबे ने भऽ जाइ छै तऽ नहि कहबै ये भौजी हँ भैया के गेला विदेश कते दिन भेल 5 साल भऽ गेल 5 साल भऽ गेल हँ दू छोड़ू भौजी अहाँके दिक लागि जायत नहि कहब ये कहू नहि आब देखू भौजी हँ आब अहाँ कहै के कहै छी तऽ हम कहै छी आ ये कहबो करब कि एना एना खाली कैला से सुनू होतै ने उहे बात अहाँके जे दियादनी जे है हँ छोटकी हँ बाप रे बाप ए भौजी एगो अहाँके देखै छी जे भरि दिन ओकरा सबके अपन काम धंधा बुझै छी अपन बुझै छियै हँ जे अपन दियादनी है बहिन जकाँ है आ अहाँके जे छोटकी दियादनी है बाप रे बा ये भौजी ये यहाँ के बारे में जे एहन खराब खराब बात कहिया हमरा दाबा क्रिया खा के कहै छी नहीं भौजी। पतियाब हम या क्रिया खा के कहै छी भौजी अहाँ मरि जाय अहाँके क्रिया सुनू ने पहिने हे हमर दियादनी सुठेलिया है खाली सोसा करी है काम करे के दुआरे बरू भगल रहै छी कोने खाली हमरे पेड़ यऽ घरवला से भरि दिन भरि राति फुसुर फुसुर बतियाइत रहै छी अहाँ दिया आ हम सब तऽ देखै छी भौजी अहाँ भरि दिन कामे करैत रहै छी तऽ अहाँ भैया से कखन दी बतिया लेलियै आ से अहाँके दियादनी अहाँ दिया कहे आइए हमरा दाबा रे मात्र कह क्रिया खा के कहै छी भौजी हमरा अहाँके झूठ बोलि के कोन फायदा होतै अहाँ दिया कहिय हमर बड़की जे दियादनी सुखटाइल है पेटाइल बड़ी एते एते खाइ है आ भरि दिन हमरा से काम कराबैया भरि दिन रहैया घरवाला से विदेश में बात करे अहाँ दिया उ सौतीन के बेटी हम जेठ छी हम भरि घर के ओकरा माया ममता दैत रहै छै कनिका कमे कहैत रहै छै। छी ये तो भौजी ओतबे नहीं। हाँ। हम बुझी छी अहाँ ओकरा ओते काम नहीं करे दै छी, हम कहबो करी ए हाँ। छोटकी भौजी तो कैला बड़की भौजी के बारे में वही अहाँ के तो हे बौआ नहीं बुझी छी आइ ओकर नाम न लू, ओकर तऽ मन करे कि काल्हि भिन हो से आइ भिन भऽ जाओ। सेहो कहैत रहियै। से हम जाइ छी खिन्ता हम ओकरा ए, देखबै छी। बरू भैया के पैसा थक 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 धरैया, बरू बैंक बैलेंस केने है। के दीदी, आ के दीदी। घर वाला जोरे फुसुर फुसुर बैठत बतियाइत रहै छै, अहाँ तऽ कहिया। ओ भगवान एते तक ले ये के की कहू, ओहू से घटिया घटिया बात कहल ना चाहिए भौजी। ई कथी कहै छी तोरे तोरे की दोनी करे ऊपर से गंगा जल ढारे। भौजी सुन कहै छी शांत हो। सुनू ना हमरा पहिले। माथा बुझाइ दुखाइ। सुनू ना भौजी, हम बुझ कह, माथा दुखाइ जल्दी वाला, माथा दुखाइ वाला बाते है। जल्दी जे कहै के से जल्दी कह। हमर नाम खाली कहली कि नहीं कहबै जे असगरवा बौआ कहलक, जे हम जानली से अहाँके भौजी कहि देली। ए अहाँके देखी तऽ बियाह कऽ के जायल रही पूरा जाइ से धम धम करी काम करते करते लेट गेल छी। अहाँ टेंशन नहि बौआ, अहाँके नाम नहीं कहबै हाँ, बौआ। हाँ, होते भौजी। हम देखा दै छी एकरा, हम जाइ छी हम देखबै छी हमरा बगरे में मौगी आ हमरा ला सिलिया सिलिया के दीदी ई बात ये ना दीदी उ बात ये ना, आई देखबै छी हम सौतीन बेटी के आई हम। कहलियै आइ कते सुन्दर लगै छी अहाँ। सचो में? हाँ, आन दिन जे अहाँके हम देखै छलियै ताहिमे आ आइ जे देखै छी ताहिमे आसमान पताल के फर्क एते छै। अच्छा लगै छै। अरे बा कथी कहू, हम तऽ बुझियौ कि महादेव के हमही रही पूजा केने से हमरा अहाँ भेट अरे गेलै। बाप रे बाप, एते सुंदर लगै अहाँके। मालूम है हमरा तऽ मन करे भगवान सबके छोड़ि देती अहीं के पूजा करती। नहीं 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 करू। हमर अरे बाप रे बाबू। बाप, हाँ। सुनू ना, हाँ, कहू। हमरा तऽ मन करैया हाँ। आइ अहाँ जेहने अहाँ देखे मीठ मीठ लगै छी तेहन आइ खीर बनेती मीठ मीठ आ दुनू प्राणी मिल के एकेटा थारी तो में जाओ ना खाइ। बाजार से दूध सब ले आओ ना कीन के। ए, हमर भैया चा। हाँ। हे हमर सुना। जा कथी भेल? ए सुना ना। किनका देखै दूर छी? बस, ए मरा बा। आइ हो भाई काहे ना कथी भेल? हो भैया, हाँ। बाप हो बाप। हो कथी कहियो हो? कथी भेलु कनि कहबे प्रश्न। ए की कहियो भैया, छोरा नहीं कहबो। रे कह न, कोनो बात नहीं। हमरा नहीं कहल चाहिए। की कहियो? कहबो न भैया तो तोरा पूरा देह में आग लाग जत। आ त कनिया हम रहे कह कथी। हो उहे त बात है, कनिया के बात हो तोरा। कनिया के बात है? तोरा कनिया के बात हो भैया, हमरा नहीं कहा छो। ए तू तेना बजै छै कि हमरा मन में कथी न कथी सोचाय लागल। हे कथी न कथी कथी सोचे वाला बात है। कह न कह न भौजी न हो के कहियो भैया, छोरा नहीं कहा हो। अरे नहीं कहबे त अभी कर दी धौ न जे पकड़ के दाबि देबो हम। धीरे धीरे बोला ना। कह। भौजी न हो। हाँ। तोरे परिवार। हाँ हाँ। हे कल खनी साँझ में देखलियो भैया। हाँ। छोल फोल में। हाँ। बांस गाछी न हो। हाँ। हे बांस गाछी जो कोंटा जो बड़का दूर जो हो। ए अच्छा ये हाँ हाँ हाँ। धूर के बगल में न हो भदैया के बेटा पटहा। हाँ। ओ भैया, ओ भदैया के बेटा पटहा जोरे। हाँ। भौजी के देखलियो लसर फसर। हम भैया तोरा कह दिलियो, अब तू है भैया कह दे हम जाइ छियो तोरा, लेकिन घर की इज्जत तो संभाला तू ला। ठीक है भाई तू जो। हम जाइ छियो। ठीक है तू जो। ई मौगी तब हमरा कहैत रहिए साँझ खन के जाइ छी बाहर खेत लंग देखे ये तब करे, ई तो दोसरे चीज करे जाइत। आई मौगी के आगे मौगी कथी भेल? तोरा की हम 2-4 दिन तारीफ क देलियो तो तू हमरा छोड़ के दोसरे साथ नाच नचावे लगले। हम कहाँ गेली साचो कहै छी अहाँ कसम केकरो साथ नहीं गेली आके। देख हमरा कथी तू विश्वास दियबै छै, अखने आयल छलै उ। ये हम केकरो साथ नहीं गेल छलै आके गेल, कसम कहै छी गेल, गेल छलै, गेल छलै, हम गेल छलै। केकरो साथ ना गेल छलै गे माय, से अहाँके कसम कहै छी हम केकरो साथ नहीं गेल रहली। तो ओहने लोक बजै छै बाहर। हमरा पर विश्वास न होय अभी अहाँके। हमरा अहाँ पर विश्वास है, लेकिन अहाँ साँझ साँझ के चलि जाइ छी तै पर विश्वास नहीं हमरा। हम केकरो से ना मिल छै अहाँके कसम कहै छी गे माय, हम केकरो नहीं कहनु नहीं कहनु। बाबा हम कहाँ चली? हम केकरो से ना बात करै छी गे माय। ए मौगी के हमरा विश्वास भऽ गेल तोरा पे गे मौगी। ई सारा असगरवा आबि के दुनू प्राणी में झगड़ा लगबै छै। वाह चुप चुप नहीं कहना चुप। ठीक है चलू घर में चले छियै आ जखन जे असगरवा भेटतै नहि तऽ सार के गल्ला पर मसाला हम पीस देबै। कतऽ चलि गेलै दीदी आइ सवेरे सवेरे? कहू कने गेलै आन बाजी लऽ कऽ जाइ छलै हमरा। भौजी छियै? ए भौजी। दीदी केकरा खोजे छियै या। बड़की भौजी नहीं है घरे ना हाँ दीदी की कहू भौजी बट आया कथी भऽ गेल ओकरे हम खोजी एलियै हमरा तऽ अभी मिलती ने तऽ ओकरा उहे चारि गो बात कहि आयल छलियै हम कथी कहलक अहाँके दीदी से दियादनी के हमरा कथी कहत अहाँ माय के किछो कहलक नहीं भौजी न हमरा माय के कुछो कहलक न हमरा कुछो कहलक भौजी ये बुआ केला कोने छियै हम अपना लागी नहीं करै छी भौजी तऽ ककरा लागी कोने छियै अहाँ लागी कनाइया हमरा लागी केला कोने छियै अहाँ या की कहू भौजी ए आगे के ले देखैया जानै छी भौजी अहाँ काम करैत करैत दिन के खाना एक बेर राति में खाइ छी लेकिन हमरा कहाइ नहीं है भौजी ये हम दू टाइम खैबे कर छी कथी रह से बात भौजी अहाँके दियादनी नहीं बुझैया ए कथी कहिया जे हमर एगो सौतीन आ दिया हाय, हमर दीदी नहीं कही ई बात पर क्रिया खा के कहै छी भौजी हे इहो देहन काम आयत जे झूठ बजत होबै तऽ इहो देहन काम आयत भौजी हे भरि दिन से लके राति देखलो भैया जोरे फुसुर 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 आ दिया आया हमर दियादनी से सब सोचे हमरा सब दिन काम न करैया विदेश से जे पैसा पठाबी तऽ थकिया के धरी आ दिया यो दैया के दैया जय जय बाजी दीदी कहने है हम तै तै बाजी संगे ल के जाइ छी बैंक में संगे ये अबै छी भौजी, एक ई बात के न जाने पूरा गांव के लोग जाने कि उ दियादनी के यहाँ अपना दीदी से बढ़ के माने छियै हे हम बुझै छियै। ओतबे आ सुनू न कथी बुझै छियै बुझै छी हमरा देखो जरै है जरी ले है उ अहाँ देख के धड़कैया जेना आगि जे धधकी है तेना धधकी है भौजी हे कथी कहै छै भरि राति सौतीन घरवाला जोरे की बतियाई की बतियाई की बतियाई बरू घरवाला के मंदिर ल विदेश में लगाबे दे आइए एगो न काम करैया काम दिया जे कहैत रहै छियै तऽ पलंगड़ी पर चलि जाइए भगल करैया टंगड़ी हिला के हमर काम दे अहाँके दिया देनी कहू तऽ अहाँ नहि काम करै छियै मौगी भक मर्दाबा के यहाँ की बात कह लगैये हमरे लाय भौजी की कहू ये 10 गो आदमी चलैया बिच्चे चौक पर एना के रहली मर्दाबा जकाँ कहै ठीक है बौआ उ हमरा एते बेइज्जती केल त ओकरो हम नहीं छोड़बै आइया तू हमरा खबर कथि कहै जाइ छी तू आइए लाज भी नहीं लागल तोरा लाज नहीं छोटनी दियादनी के जे एहन एहन बात कहै छी त यार आ दस गांव में बजै छी त आइ गलती नहीं कैले यहाँ के ये मरत मरत यहाँ हम कथि नहीं करि सकै हाथ उठेबै हमरा में हाथ उठेबै के दती आई ए, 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 सुनू ना, सुनू। कथी देखिए बौआ हमरा देबै सुनू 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 ना सुनू ना ये सुनू ना ये पढ़ी ना पुटी ए, सुनू ना, बाप तेरी के, ए, बा, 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 ए, बाप रे बाप। ये यहाँ दुनू कह के ये तू लाइट जाइबे ए, सुनू ना। हे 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 कथी के झगड़ा होइ ए, छै? कथी देखो ना जे एकर दाँत देख के हमरा डर लगे ओकर दाँत देख के तोरा डर लगतो देखो देखो ना बौआ दियादनी के ओते करै छी बहिन लका जेठ बहिन लका आ तब हमरा सासुर सुनो पहिले सुनो अहाँ तू पहिले रुको एक मिनट अहाँ के छोड़ा के ना कथी हमर भैया कहलक? हे रुक ना अखन तू कला तऽ हड़बड़ाइ छै कह कहू के कहलक अहाँके या ई है भला आदमी असगरवा बौआ आईफोन लगाओ तोरा आँख खोलि देलकौ आ सुनू सुनू अहाँके के कहलक हमरा एक गो कहलकै या देखियौ केहन चंडाल आदमी है चंडाल ने हमर आँख खोलि देलकै आब देखियौ। आँख खोलि देखियौ। देखियौ छियै रुकू ना हमरा के खेला तो सब मारे चक्कर हमरा दुनू साई बहू में ये झगड़ा लगबे वाला हवा आ अहाँ एक दुनू मेल छल दुनू दियादनी में तब ई करही बा रे हाँ। करही बा घर घर झगड़ा लगबै छै यार रौदा में यहाँ एम्हर, यहाँ एम्हर, हे। आइ कैला मारे अब बोलिए हम दुनू दियादनी छलियै मिलल आ ई जरानता बीच में घुस के हमरा घर में आगि लगा देलका कथी मिली है का करे एने आओ। कथी मिलैया अहाँ बुढ़वा कथी कहै छै बुढ़वा के बात सुना पहले सुन लो हाँ। ये आदमी अहाँ के बेटा हमरो बाप बेटा में झगड़ा लगा देलक काका अरे व्यक्ति के लागी बुढ़िया हमरा कहे केना होती बौआ एकर बियाह केहू ना करा दियो नहीं बियाह नहीं होता तो चारू छल्ले रहती कतारी करही बा छिछिया ओइ सार के तो ससुर मार बढ़िया। ये ना के मारे लागे चाही ये हन के मार लागे चाही ये न तो ये ये न और गाँव में झगड़ा घुस काका काका घुम ये काके बेटा के कुमारे रखने छी आ घरे घरे सौंसे गाँव से झगड़ा लगाबिया बेटा के नहीं सम्हारा आबैया कुमारे नहीं रखने है करबे नहीं कोनो कर एहन आदत जे है ना तै पर लोक अपना बेटी के नहीं दै छै एकरा हाँ चारू बगल पर अपन लक्षण सुधार रे रे अपन लक्षण सुधार बूढ़ माय का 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 खियाबैया लाज बीच नहीं लगैया जे कोनो लड़की कनिया घर में एकटा काम नहीं करै छै। घर फोड़न बूढ़ बनै माय के छै। देख लियौ। गे। एते पछिला लड़का की लऽ जाओ, लऽ जाओ अहाँ बेटा। लऽ जाओ। अब बढ़िया से सारा समझा। जे माय के हम नहीं करबी गे, नहीं करबी। कान पकड़। कान पकड़ी छी, नहीं करबी। आ दिल से चल देख बियाह हम करबे। कान पकड़ी छी, हमे अपनो कान पकड़ी छी, तोरो कान पकड़ी छी गे। हाय हाय, मतार के कान पकड़ै छी, रात बीच ना लगिया। क्रिया खाइ छी। अपना घर लऽ जाओ। चल, जाओ। चल। हमरा नजर नहीं आवे के चाही दूरा दरवाजा में। दीदी है, हमरो माफ कर दो, हम वहाँ पर ले संघा कर छोड़िए, हमरो माफ कर दे ऊपर फुट्टा के चक्कर में। एहने हेबे करले, हम जाइ छी। अपना सब चल।